नाम छै अहाँ इंदो देवी। अहाँके की दिक्कत छै? दिक्कत तऽ बहुते कुछ के बा। रास्ता बात बा, बसवारी में जाला नहीं है, केकरो नहीं घर है नहीं दुआर है। वोट लेवे के रहे तो मैक पर मैक, आदमी पर आदमी, बोरखा पर बोरखा। वोट लेल हो जाए तो घरे में ढुक जाए, तब तक केकरो नहीं देखे कि केहन है पब्लिक, मर गेलै कि जिंदा है कि कथी भेलै। 5 साल में एको बेर नहि एलै? ना, एको बार नहीं। अहाँ लड़ के मर जाओ, झगड़ के मर जाओ, डूब के मर जाओ, पानी हेल के बसवारी जाए, कोई घूमे अबै है? वोट काल में आबै छथि हाँ, सब। वोट काल में तो देखबै नकाब वाली, बोरखा वाली, ड्रेस वाला सबटा एतै, रंग बिरंग के एतै, बदल बदल के। वोट देबै दीदी, एगो वोट ला हारि जेबै, आ जब वोट लेल भऽ जाए तऽ एको बेर नहि देखे आबै कि दीदी केहन छियै। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिला के बिस्फी प्रखंड के खैरी बांका पंचायत। खैरी बांका पंचायत के ई खैरी गाँव छियै और ई वार्ड नंबर 15 छै। एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, हुनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करब जे मोहम्मद अलाउद्दीन कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ पछिला 5 सालमे और कोन कोन योजनाके लाभ हिनका सब तक पहुँचेलखिन हँ। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ और जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेजके लाइक और शेयर जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी और पूछै छियनि जे मुखिया जी की सब काज केलखिन हँ 5 सालमे। की नाम छै काकी अहाँके? हमर नाम है बनारसी। कनिक जोरसँ बाजू। बनारसी देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? हमरा सबके कुछ नहि। कोनो काज नहि भेलै? नहि। किया, घर तर लए पाइ नहि भेटलै? नहि। नहि? नहि। पैखाना बनेने छियै? नहि, हम अपने नहि छी बनेने, अभी मजबूर छी तऽ नहि बनेने छी। अच्छा, तहन फेर बाधे बन जाइ छियै? हँ हँ, तऽ गरीबी छी तऽ की करल जाय। तऽ मुखिया जी के जाकऽ कहलियै ने? मुखिया जीके नहि गेलियनि कहऽ, कहलियनि कोइ सदस्यके तऽ कहलखिन बनायब तऽ अहाँके पाइ देत आ नहि बनायब तऽ नहि पाइ देत। तऽ हमरा से तऽ सामर्थ्य पैखाना एखन लए नहि से छै। तऽ छैहे। पहिले समांगके देखब कि पहिले पैखाने रूम बनाउ, तऽ नहि बनेने छी हम बौआ। घर तर लए पाइ दिएलथि है कि नहि? नहि। नहि? नहि। ताहि लए की कहलथि है, जाकऽ कहलियनि ओहि लए? ओ हमरा सबके नहि, हिन्दूके छै तऽ मुसलमानके हमरा सबके कोइ ओतेक नहि ताखेर। अच्छा, पूछ अहाँ सबके ध्यान नहि दै छथिन? नहि नहि। बात हिन्दू मुसलमान के नहि छै, मुखिया छथिन तऽ हुनका सबके देखबाक चाही। अहाँके की नाम छै? पारो देवी। की सब अहाँके कोन कोन योजना में लाभ भेटलै? कुछ नहि। किछो नहि? घर भेटल छै? नहि। नहि? पैखाना बनेने छियै? बनेने छै, अपना तरफ से नहि देलखिन ओ। पाइ नहि भेटलै? किया, फोटो सब खिंचा कऽ देलियै? कुछ नहि, लेबे नहि करै छै मुखिया, एबे नहि करै छथिन तऽ के लेतै के? मुखिया जी मतलब पछिला 5 साल में एको दिन नहि? एको दिन नहि। अपना अपना के बनबै छथिन, अपन बनेथिन तब ने हमरा सबके देथिन। हमरा सबके बाते चित नहि है तऽ केना देथिन, कथी देथिन हमरा सबके? राशन कार्ड सब छै कि नहि? ओ सब है। हाँ। कोटा में राशन भेटै? सब चीज मिले है। बाकी मतलब घर या पैखाना कोनो चीज ला पाइ नहि? कुछ नहि, हमरा सबके कोई लाभ नहि ओहिसँ। एखन आबै छथि कि नहि मुखिया जी वोट मांगऽ लेल? आबै नहि है आब तऽ, काल्हि परसूमे एथिन। हँ, आबै। अहाँके की नाम छै? शीला देवी। कोनो चीज नहि मिलल हमरा सबके। अहूँके नहि भेटल छै? कोनो चीज ला पाइ नहि? नहि। पैखानो नहि बनेने छियै? मने अहाँ सबके पूरा टोल में एकोटा घर भेटलैया कि नहि ककरो? कहाँ मिललै केकरो। नहि? पैखानो नहि केओ केकरो बनेने? नहि। सब गोटे बाधे बन जाइ? जैली। हँ, गरीब है तऽ की करक, बाहर नहि जेतै। आ ई पोल सब पर लाइट सब छै कि नहि अहाँ सबके? नहि है लाइट, एको गो में नहि लाइट है। हाँ, लागल। जाकऽ कहै छियै ने मुखिया जी के? एको गो वोट अथी पर नहि, पोल पर। तऽ अहाँ सब जाकऽ कहलियै ने मुखिया जी के? हमसब नहि कहलियै, करै है हिन्दू से बात। ओ बुझलखिन तकरा से अथी छथिन ने, कनि अथीवला पूँजी पगहा, हुनके से बात करै छथिन मुखिया जी। हम अहाँ गरीब के नहि सुनै छै? नहि, गरीब से केकरो नहि, केकरो नहि। अहाँके की नाम छै? सीता देवी। नल जल वाला जे पाइपलाइन छै से गेल छै अहाँ सबके घर? नहि, कुछ नहि। पाइप कहाँ है? पाइप कहाँ देने है हमरा सबके? अहाँ सबके नहि गेल छै? नहि नहि, कुछ नहि मिलल हमरा सबके। पानि तऽ नहिए आबैत हेतै? नहि, देखै छी दोसरा के नल पर पानि पियै छी, बात सुनै छी। और कोन योजना में अहाँके कोनो योजना में लाभ भेटलै या पछिला कुछो 5 नहि साल? हमरा लोग के देखै छियै झोपड़ी पर पड़ल है। ई अहींके घर छी? हाँ। तऽ मुखिया जी के जाकऽ कहलियनि? मुखिया जी तऽ कुछ करबे नहि करे है तऽ की कहिए। मतलब पछिला 5 साल में सिर्फ एगो राशन कार्ड मिले हम लोग के आ कुछ नहीं। और कोनो काज नहि? कोनो काज नहि। अहाँके की नाम छै? सोन देवी। तऽ मुखिया जी 5 साल में तहन की काज किछो केलनि? नहि, मसोमात भऽ गेलहुँ 5 साल, 5 महीना चढ़लियै, एगो रुपैआ नहि देलक। 5 महीना पहिले घटना भेलै? हँ, 5 महीना घटना। कोनो मदद कोनो भेटलै? चीज नहि, 5 गो रुपैआ नहि। आ हमरा सबके देखत के? 5 गो रुपैआके मदद नहि केलक। विधवा पेंशन लए अप्लाई केने छी? नहि नहि, नहि केने छी। ओ सब मुखिया जी द्वारा कोनो मदद अहाँ सबके? किछो नहि। किछु नहि देलथि है मुखिया जी, सिर्फ दाना भेटै अछि आओर किछु नहि, नहि घर यऽ नहि पैखाना अछि। तऽ सब गोटे फेर बाधे बन सब जाइ छी बाधे बन। तऽ एखन अहाँके जेना भऽ गेलै तऽ घरमे फेर केना चलै छै? केना चलै छै, मालिकके जीवन यऽ, गाँव घरमे जाइ छी तऽ लबै छी तऽ खाइ छी, एहिसँ अपने काज अपने काज करै छी। देखो लए अयलथि कि नहि जे एहन तरहक? देखो ला नहि आयल, खबरो गेलै, घटना भऽ गेलै, नहि एलै देखै लए। जे हम आब रिटायर भऽ गेल छी तऽ हम कथी जाउ, हमरा बुते किछु नहि हैत। 5 महीना पहिले रिटायर भऽ गेलै। आ ककरो घरमे घटना हेतै तऽ पंचायत बैठा देतै तऽ ओ जुर्माना महज लेतै। की नाम छै अहाँके? लीला देवी। की की दिक्कत छै अहाँके? सब चीजके कथी बात बन जाए है आदमी। मुखिया जी, मुखिया जी तऽ की कहै छलियै, घुस घुसखोका मुखिया जी छथिन ने, वोट लेबे कालमे लऽ लै छथिन आ तकर बाद किछु काम नहि कराबै छथिन। आगे की अपन घर कऽ लै छथिन आ गरीब लोकके नहि देखै छथिन। कोनो योजनामे लाभ नहि, ई राशन कार्ड मिलल छथिन, दाना छूट छै, बस उहे, बस आओर किछु नहि, नहि बाथरूम उथरूम किछु नहि। नहि तऽ अहूँ सब नव भऽ कऽ जाइ छियै बाधे बन? हँ, बाधे बन। दिक्कत नहि होइ छै? दिक्कत होइ नहि छै तऽ दिक्कत बाध बनके नहि जाइ छै, बाढ़ि बुनी आबै छथिन तऽ दिक्कत नहि होइ छै। 5 सालमे एको बेर नहि एलथि है, अहूँ सब नहि जाइ छियै तऽ फेर दिक्कत किछु होइ छै तऽ जाइते नहि छियै? मुखिया जी हमसब देखबै आब बूढ़ पुरान नहि जाइ छथिन, कनिया मनिया देखने रहै छै जाइते है कि नहि। 10-15 सालके शादी भेलखिन, किछु नहि मिलै है। की नाम छै? बच्चा से सीता, बुझलियै? ककर बच्चा सब छै? मेरे देवर मर के देवरानी छोटा, सबसे छोटा छलखिन, उसको 6 गो बच्चा, एगो बच्चा पैदा भेलै, चलू घर देख लेबै, ओकरा किछु नहि, मतलब 2 साल से परेशान रहैके घर देखै छियै, एहिमे तीनो भाय रहै छी। ओहिमे किछु मदद नहि मुखिया जी तरफ से? किछु नहि, देखै छियै झोपड़ीमे रहै छै, एहिमे बाल बच्चाके रहै छै। आइ पूरा भेलै? हँ, आइ काज पूरा होलै। देख सकै छियै जे एखन जे काकी छलथि है, कहलथि है जे 13 दिन पहिले जे घटना भेलै या 5-6 टा धियापुता छनि हुनकर। आओर देख सकै छियै अपने सब जे एखन तक जे छै काजके जे ई अपने सब देख रहल छियै जे ई स्थिति छै जे 13 दिन भेलै एहि काजके आओर ताहिके बाद जे छै मुखिया द्वारा कोनो मदद हिनका सब तक नहि पहुँचलनि हेँ, चाहे ओ अंत्येष्टिके पैसा देनाइ होइ या फेर आबिकऽ कोनो पुछारियो केनाइ होइ। अहाँ जनप्रतिनिधि छियै, कमसँ कम आबिकऽ अहाँ एतऽ सहूलियत दऽ सकै छलियै, आबिकऽ अहाँ सान्त्वना दऽ सकै छलियै। आओर इएह घर छनि जाहिमे कहि रहल छथिन 3 भाय रहै छथिन, तऽ लगभग इएह स्थिति छै जे जनप्रतिनिधि सबके जे स्थिति छनि। देखियौ प्रधानमंत्री आवास योजनामे एहिसँ बेसी हमरा लगैए एहिसँ बेसी जरूरत कि कोन तबकाके हेतै या कोन लोकके हेतै, आओर तखन जे छै घर कते भेट रहल छै से अहाँ सबके सामने छै। तऽ ई बात मुखिया जी तक गेल रहियनि कहऽ लेल? नहि कहलियनि, नहि कहलियनि, हम तऽ देखै गेल रहै, गेल छलखिन। अहाँ गेल छलियै? की कहलखिन मुखिया जी? गेलियै ने मुखिया जी लग कहऽ लेल कि हुनका चलू मृत्यु भऽ गेल हँ, 4-5 टा बच्चा है, से किछु मदद करियौ। तऽ ओ कहलखिन हम तऽ रिटायर भऽ गेली, 1500 रुपैआ ओ अपना जरसँ देलखिन। हम झूठ कैला बाजू, 1500 रुपैआ ओ देलखिन, आनि कऽ हिनका हम दऽ देलियै। एहिके विषय किछु एलखिन नहि? 1500 टका एलखिन, एलखिन, देखो कऽ गेलखिन। हँ, हम बजा कऽ लेलियै, हम गेल रहियै बजाबऽ लेल तऽ एलखिन रहए। तऽ आओर कोनो मदद के जे घर तर दिएथिन? हमरो सबके घर तर नहि मिलल है, कुछो नहि, नहि लैट्रिन बनेने छी, पाइ ताइ नहि देलक, और सिर्फ राशन कार्ड एगो मिल रहल है बस, एगो राशन बंदे भऽ लैट्रिन वाला फोटो तोटो देने रहियै? देने छियै, 3 बेर देलियै हन। की कहै छथिन मुखिया? कहलखिन मिल जायत, मिल जायत, सोझे के मिले नहि, भेटै नहि। नहि। अहाँके की नाम छै काकी? उर्मिला। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल में? कुछ नहि केलक हँ। हमरा देखू कि घर के जे घर तक हमरा जुगनी भागे के ओहि जुगनी उपाय है। कहलियै ने मुखिया? कहलियै, कहलियै, रस्तो पैरा कहलियै बना दिए तऽ कहलकै बन जाएगा, बन जाएगा, बनाबे नहि अबैया, ओ बनाबे नहि, पानी नहि पोखरिमे छी। कितना बेर कहलियै एकरा राजूके कि हमरा रास्ता बना दू, बन जाएगा, बन जाएगा। दहार आयल ओहिमे हमसब बाँसके लचका पर माहे चलली, हेल कऽ मदद नहि भेटलै? कोइ नहि, कोइ नहि, कोइ नहि मदद कैलक। घर जे देलक हमरा बेटाके से की कहै बालू पैसा लाबे, गरीब आदमी कहाँ से पैसा देते? न जाति का छोड़ि देने छी, पूरा पाइ नहि देलक, नहि देलक पाइ। कतेक पाइ भेटल छै? 1.5 लाख। पूरा भेट गेलै 1.5 लाख? नहि, नहि देलकै हँ, बाकिए है। ओहिमे की मांगै छलै? घूस मांगै छलै? हँ, घूस मांगै है, 10,000 घूस। नहि देलियै ने? नहि, नहि देलियै, ओहि से नहि दै है पाइ। तऽ पाइ नहि भेटलै? नहि, नहि दै है। अहाँके नामसँ पाइ आयल छै लेकिन पाइ नहि भेटलै? हँ, नहि दै है। अहाँके की नाम छै? उषा देवी। अहाँके की दिक्कत छै? हमरा घर नहि है, कथी कहै रास्ता पेरा खराब है एतेक कादो हेक कऽ जाइ छी अबै छी घर दुआर गिरल है मुखिया जी हमरा सबके कोइ मदद नहि करै है। अहाँ सब जाकऽ कहै छियनि मुखिया जी? जाकऽ कहै नहि है तऽ ओ सब कुछो बोलबे नहि करै छथिन, कुछो नहि बोलै छथिन। नहि करै है बांका मे। हमरा खैरीमे कुछो नहि करै छथिन, बांकामे जे करै छथिन है, गली हमरा सबके नहि कुछो करै छथिन। सबके अथीमे किछु कोनो एगो काज दाना मे 5 किलवा दै है सएह बहुत भऽ गेल, नहि तऽ बाकी ई नल जल वाला जे पाइपलाइन छै से कते दिन पहिले लगलै? तैयो होइ है साल 1.5 साल से मज पानी उनी नहि अबै पानि नहि आबै छै। नहि नहि कहियो नहि एलै? कहियो नहि। एहि लगमे कतौ लागल छै नल जल वाला? हँ लागल छथिन, मज पानी नहि अबै छथिन। अबे बाल बच्चाके बोनि दुखरा करै छी, खाइ छी, माल जालके रखने छी, अपन खाइ छी, कोइ हमरा सबके लब्बो नहि दै छथिन। पोल सब पर लाइटो सब नहि अइ तऽ से सब जाकऽ कहै नहि छियै ने? नहि लगा सुनबे नहि करै छथिन हमरा सबके बात तऽ केना कहिएगा? एहि खैरी मे सुनबे नहि करै। आंगनबाड़ी छै इम्हर? हँ आंगनबाड़ी है, महज कहाँ अखनी चालू भेलखिन ग। की नाम छै अहाँके? सोनिया देवी। हमरा बेटाके लाइन लागि गेलै, हाथ कटि गेलै, भैंसी भी 50,000 के लेने छलियै, 50,000 के भैंसी मरि गेलै ओहे दिन। आ तब हमरा बेटाके कहै लए गेलियै वृद्धो पेंशन विकलांगो वाला पैसा, तऽ कहलकै सोझे ब्लॉक पर जेला, राजू मुखिया हमरा कहलखिन। ओ कोनो काज मदद नहि नहि केलखिन, 1 रुपैआ नहि। हम एतऽ से पटना दिल्ली दरभंगा से लऽ के पटना तक गेलियै, कोइ 1 रुपैआ नहि देलखिन। ब्लॉक पर की कहलक? ब्लॉक पर गेल रहियै? गेल छलियै हम, घुमि के छलियै, हम नहि बुझै छियै। मुखिया जी द्वारा कोनो एहिमे मदद नहि भेलै? 1 रुपैआ नहि। भैंसी भी 50,000 के मरि गेलै, बेटाके हाथ भी कटि गेलै। घर तऽ बनल छै अहाँके? नहि, 1 रुपैआ नहि, घरोके नहि हमरा नहि भेटल हन। नहि देख सकै छियै जे अहाँके पंचायतमे अगर एहन एहन तरहक घटना भऽ जाइ छै तऽ अहाँ कमसँ कम जे छै जनप्रतिनिधि छियै, हिनका सबके नहि बुझल छनि तैँ मुखिया अहाँके बनायल जाइए जे कोनो योजना छै तऽ तकरा अहाँ द्वारा जे छै से लोक तक पहुँचेतै। आ तखन अगर अहाँ कहि दै छियै जे ब्लॉक पर जाउ या कतहु आओर जाउ तऽ ई बहुत मतलब हमरा लगैए अजीब। तहन अहाँके जनप्रतिनिधि बनिकऽ लाभ की भऽ रहल अछि? सहयोगीसँ कहबनि कि कनि पोल दिस सेहो देखा देता जे ई जनता सब जे कहलथि हँ जे पोल पर लाइट नहि लागल छै से अपने सब देख रहल छियै जे एकोटा पोल पर जे छै एतऽ मुखिया जी द्वारा या कोनो जनप्रतिनिधि द्वारा एकोटा लाइट नहि देल गेल छै। आओर एतबा नहि, घरक जे स्थिति छै से अपने सब देख रहल छियै। देखिए हम कहबनि सहयोगीसँ कनि कैमरा पैन कऽ कऽ सेहो देखा देता जे कतेक घर एतऽ प्रधानमंत्री आवास योजनामे बनल छै तकर स्थिति अहाँ सबके सामने अइ कैमरामे, जे घर या तऽ झोपड़ीके नजर आबि रहल अछि आओर लगभग सबटा टूटल फाटल। ताहिके बाद जे छै जनप्रतिनिधि सब कतेक घर दिया रहल छथि आओर जिनका जरूरत छनि तिनका तक कतेक योजना पहुँच रहल छै से अपने सब देख सकै छियै। हम कोशिश करै छी कनि आगू चलि कऽ जे छै नल जल वाला सेहो देखाबी जे कोन स्थिति छै। चूँकि नल जल हर पंचायत में लगभग एक दूटा छोड़ि कऽ हर पंचायत में नल जल के स्थिति इएह अछि। घर के जे स्थिति अछि देख सकै छी अपने सब जे एखनो कैमरा में जे घर अहाँ सबके देखा रहल अइ एहिमे हिनका सबके अनुसार 3 भाय रहै छथिन आओर एखने मने 13 दिन भेलनि हँ एक गोटेके कनियाके निधन भेलनि हँ, ताहिके बावजूद जनप्रतिनिधि द्वारा एतऽ आबि कऽ कोनो मदद, हँ 1500 टाका कहलखिन, जरूर ओ दऽ देलखिन हँ 1500 टाका जे अहाँ जाउ। ओहि 1500सँ जे हिनका सबके मदद भेल होइन से अपना जगह छै, बाकी कोनो मदद हिनका सब तक नहि पहुँचै छनि। देख सकै छी अपने सब जे ई नल जल वाला पाइप छै, ई मुख्यमंत्री के जे 7 निश्चय योजना छनि हर घर नल का जल पहुँचेबाक, तकर स्थिति अपने सब देख रहल छियै एखन एहि समयमे। आओर पाइप देखियौ मने कोन तरहके काज भेल छै एहि योजनामे। पाइप एतऽ माटिके तरसँ ई रोडके तरसँ लगा जरूर देने छथिन, कतहु नलके जे छै हमरा नजर नहि आबि रहल यऽ। आओर कोनो पानि जे छै जहन नल छैहे नहि तऽ पानि कते एतै? आओर लगभग साल 1.5 सालसँ कहि रहल छथि जे ई पाइपलाइन लागल अछि लेकिन पानि कहियो नहि एलैए। तऽ मुख्यमंत्रीके जे 7 निश्चय योजनाके एकटा बड़का योजना आओर एहिमे हर घर नल का जल पहुँचाबाक जे एकटा वादा छलनि हँ से हर पंचायतसँ अपना सब देख सकै छियै जे कोन तरहक स्थिति छै एकर। किछु गोटे कक्का सब आओर बाबा सब सेहो छथि, हुनको सबसँ बात करै छी जे कतेक काज मुखिया जी केलखिन हँ। की नाम छै अहाँके बाबा? भिखारी सहनी। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल? हमरा ये 15 वार्डमे ई 5 सालमे कोनो काम नहि मुखिया केलक, एकोटा काज नहि गिना नहि, सिर्फ एकटा ओ रोडमे हल्का फल्का रोडके केलक, बाकी कोइ काम नहि। एते एते कादो हेलकै गजलीमे चलै है हमरा गाँवके आदमी, ओहिमे थोड़के दूर है से नहि कल पार लगलै। तऽ अहाँ सब जाकऽ कहै छियनि शिकायत? कहै छियै लेकिन नहि सुनै है। आ ई मनरेगा वाला जे काज सब छै से सब भेलैया कि नहि इम्हर? अहाँ सबके नहि, मजदूरी सब मनरेगा वाला कोइ मनरेगा वाला काम नहि भेलै, कोइ मनरेगा के काम नहि भेलै। अहाँके वृद्धा पेंशन भेटैया? हाँ, जब राजू मुखिया जीतल तऽ कचहरीमे आम सभा भेल, ओहिमे हमरा वादा कयलक कि इस बार सबसे पहले आपका रास्ता में हाथ लगेगा। आज तक नहीं हाथ लगाया, नहीं बनाया, कहते कहते हम थक गए, थक गए। भैया तो फिर आके बना देतन, चाहे तन झांकी मारे ला रहे तो मैक लऽ के खाली वोट होए दियौ न, वोट के बाद में कोई नहीं देखत एको बार। वोट लिए ला गोर नाम छै अहाँके? इंदो देवी। की दिक्कत छै? दिक्कत तो बहुते कुछ के बा, रास्ता बात बा, बसवारी में जाला नहीं है, केकरो नहीं घर है नहीं दुआर है। वोट लेवे के रहे तो मैक पर मैक, आदमी पर आदमी, बोरखा पर बोरखा, वोट लेल हो जाए तो घरे में ढुक जाए, तब तक केकरो नहीं देखे कि केहन है पब्लिक मर गेलै कि जिंदा है कि कथी भेलै। 5 साल में एको बेर नहि एलै? ना, एको बार नहीं। अहाँ लड़ि कऽ मरि जाओ, झगड़ि कऽ मरि जाओ, डूबि कऽ मरि जाओ, पानी हेल हेल कऽ बसवारी जाए, कोई घूमे अबै है? एखन वोट काल में आबै छथि हाँ, सब? वोट काल में तो देखबै नकाब वाली, बोरखा वाली, ड्रेस वाला सबटा एतै, रंग बिरंग के एतै, बदल बदल के। वोट देबै दीदी, एगो वोट ला हारि जेबै, आ जब वोट लेल भऽ जाए तऽ एको बेर नहि देखे आबै कि दीदी केहन छियै, तऽ वोट लेल भऽ गेलै। ओ तऽ अपने जाति लेतै ना। पेरू पानी हेल के एते एते जेतै लोक बाथरूम, एते एते घर में रहे है वहाँ पर बंदा, मगर ओकरा रास्ता नहीं है। 10 साल हो गेलै मगर कोई ओ रास्ता नहीं बना के देलकै। आ वोट लेवे दिन में तऽ बोरखा लगा लगा के जाए लाबै ला। बहुत बड़का सच्चाई कहलथि है जे लगभग 5 साल रहत या 10 साल कोनो जनप्रतिनिधि घुरि कऽ नहि आबै छथिन, आओर ताहिके बाद जे छै वोट कालमे सब गोटे एतऽ पहुँच जाइ छथिन। की नाम छै? राम बाबू साहब। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? हमरा गाँवमे कथी होतै, कोनो काम तऽ गेलियै ओन्नी कनवा बांध दिस गेलियै, ओन्नी लोक पानी हेल हेल कऽ अखनो जा रहल है। चार जगह मनरेगा वाला में मजदूरी सब कुछ नहीं, एहिठाम तऽ विकासवाड़ी के लोग एहिठाम पानी हेले है। तऽ मनरेगा वाला में औरतिया सबके जगह जगह मनरेगा में मिलल है तऽ 200 रुपया दे है के लेडीज के, आ मनरेगा के पाई निकाल के अपना जेब में रखे है। भेटल छलै काज एहिमे? कुछ नहीं, अपना जे काज होबे नहीं करे, अपना जेब में रखे है। तऽ मने पछिला 5 साल में मुखिया जी के कुछ एकोटा नहीं, काज कुछ नहीं, जीरो है, जीरो जीरो। अहाँके की नाम छै? धर्मेंद्र कुमार साहु। की काज भेलै मुखिया जी द्वारा? हमरा पंचायत यानी वार्ड 15 में तऽ किछु काज नहि देखल गेलै। एकटा रोड मोटा मोटी देखल जाइ छै, ओहो जे है से अहाँके लगभग 6 फीट से ज्यादा जे है से ओकर ढलाई नहि छै, जे है से जो कि 10 फीट होबक चाही, 8 फीट होबक चाही, 6 फीट जी नहि इंच नहि, जे चौड़ाइ जे होइ छै ओ 6 फीटके लगभग छै। बाँकी एहन कोइ काज नहि छै। एखनो जे है से हमरा जैसे एने निकास बातके लेल जे भी महिला सब निकलै छै सब पानी हेल हेलके 3-3 जगह छै। एकटा महिला जे है से गिर के जे है से मरि गेलखिन ओ, लेकिन ओहिके लेल भी कोइ एक निराकरण एखन तक नहि केलखिन जे है से। देख सकै छी अपने सब जे लगभग स्थिति अपने सबके सामने अछि। जल नल हुआ या घर या फिर कोनो भी चीज छै तकर स्थिति देखेबे केलहुँ हँ, आओर कक्का सबसँ सेहो बात केलहुँ जे मुखिया जी 5 सालमे कतेक काज केलथि। ई जे आक्रोश छै लोकमे जे एखन पर्चा लऽ लऽ कऽ सब घर आबि जाइ छथि पैर गोर पकड़ै लए जे हमरा दिअ तऽ हमरा दिअ, आओर ताहिके बाद जनता याद नहि रहै छनि, तऽ ई जायज छै। एखन जतेक बेर अहाँ जनताके बीच जाइ छियै ओहिके अगर आधो बेर भरि 5 सालमे अहाँके कार्यकालमे जेबै तऽ हमरा लगैए अहाँके जनता अहाँसँ दुखी नहि रहत। तऽ चलू फेर कोनो नव पंचायत जनताके दिक्कत लऽ कऽ अहाँ सबके सोझा आबि। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बिस्फी, मधुबनी।